प्यारी हमारा अमर रहेगा, याद करेगा जमाना। क्यों भैया? हाँ, का हाल है? की ठीक ठाक ना? हाँ हाँ, मोबाइल चला रहे हैं। कनी मोबाइल दाख ना, नेट हाक हन। हाँ हाँ। कलाक ना कनी। हस। हम अपन फेसबुक आईडी लॉगिन कऽ के दऽ दै छियै, तुरते दऽ दै छियै भैया। हे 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 भैया, हे हे। हे, मोबाइल। हे हे हे, गोर लगै छै हे भैया, हे। मोबाइल तो कन्ना कन्ना कर ले। फेंक से मोबाइल लेना है। आय हो, कनी मोबाइल मांग ले तऽ ढकेल देबहक तू? आय ढकेल देबहक? जाना अपना खरीद नहीं आकर के मोबाइल। तऽ तोरा से के मांगे अखन? तोरा से अरे, मांगबो मोबाइल मांगबो नहि लेना करबो। है। मांगबो नहि करबो। हमर मोहन मोहने भैया ठीक है अखन। की मोहन भैया? ओ सुना लाल। हाँ हाँ, बढ़िया छाक ना? हाँ, ठीक छै। मोबाइल में नेट ह? ए एकदम दनादन चले। कनी देखिया कनी। मोबाइल? हाँ, कनी लाख ना। ए, हम हट। अपन फेसबुक आईडी लॉगिन कऽ के जो जो जो। आ देखे के हम अपना दोस्त सबके हम दे दे। नहीं, मोबाइल क्या देबो, जो घर पर। दाना हो। हट। हट दाना, कनी कनी। जो ना खरीद गेल अपना घर पर खाना कान पर भी भग जा। ओ बॉय। बाप मरलो अनहरिया, बेटा के नाम पावर हो। चल जो मोबाइल जो ना खरीद तो बाप बड़का खरीद ना। मोबाइल वाला भगला तू, जो बड़का ना, जो ना। मोबाइल वाला। तो की आ जो खरीद ले। खरीद के तोरा के देखा देबा। ए जो जो तोरा बहुत के देखा देबा खरीद के। तो हम जाके अपना खरीदो ना। 2 टका के मोबाइल रखले छ, 2 टका के। आँय? अच्छा। देखियो कि हम अपन मोबाइल के खरीदबै कते कीमती। हाँ। ओ नवका मोबाइल खरीदबै, नवका, तोरा सब महंगा वाला लाख नहीं ठेका देलू मोबाइल के खरीदे काल में, तब तोरा दिखा दे। औकात देखियो, औकात। ए मोबाइल खरीदेगा, हम औकात खरीदेगा। के बात करता है। भाग, भाग ऐसे। अरे हमको चिन्हा नहीं है अभी तक, क्या समझता है? बाप रे बाप, बड़का मोबाइल वाला भ गेल ई सब। बाप भौजी, भौजी। की भेल? की करै छी यार मोबाइल में, की करै छी? कुछ नहीं, पुराना फोटो सब चेक करै छी। कन देखू। अहाँ कथी करबै कनी मोबाइल? एक मिनट, एक मिनट दी। कथी करबै मोबाइल लऽ कऽ बा? अरे एक मिनट भौजी। कथी करबै? प्लीज, काम है। हमर बड़ी देखियो, जरूरी। हमरा से कतबो बात कर लेकिन हमर मोबाइल से दूर रहू। अहाँ कहि देली ना। रोबो तऽ एगो मोबाइल कनी मांगे छै तै ला देखाउ ने केना बाजै है। ओहो, एगो मोबाइल ला, एहि मोबाइल ला पता हमरा की की करऽ पड़ल है? कथी? आँय? एहि मोबाइल ला हम 3 साँझ सहल छी, 3 साँझ, बुझलियै कि नहि? 3 साँझ जाके सहल नहीं तब हमर श्याम मानल कि मोबाइल खरीद देला हमरा। आ कहना मोबाइल दे, मोबाइल से नहीं हम दोस्ती करै छी। ये हम खा जाब मोबाइल के, अहाँके खा जाब। आँय, एना क्या बात छियै ये? कनिका ला। नहीं हम देब मोबाइल। अरे अहाँके स्या खरीद के देलक तऽ हमरो तऽ भाई छलै ने ये। आँय, हमर अधिकार नहि? तऽ किया नहीं अहाँ कहली खरीद देला? खरीद ला। हे, हट। छोड़ बाबा, बस बस, या दिमाग खराब है एकर। ओ बॉय। ओ करे हा क्या? तोरी के हमरा पास मोबाइल नहीं है कन, तऽ ई सब उल्लू तू हमरा बनेने है कन। दूर रह हमरा मोबाइल से, कहि दै छी। उल्लू तू बनेने है। मोबाइल से कोनो दोस्ती नहीं हम करै छी, जाबै ला सब। देखा दे। हे, कथी? देखा अहाँ के। कथी देखा? हमहूँ मोबाइल खरीदै छी, रुकू बाप ने। रे बा, ए। हमहूँ मोबाइल खरीदै छियै। जाओ खरीदा लो। मैं कतऽ गेलै हमर? मैं कहाँ गेलै ये? हमरा की पता, हमरा सब बान्हि के रखने छियै। बाबा है केहन? बाबा कहाँ गेलै ये? तो कतऽ गेल? ओ, तोर के अंगना में रहै छै तऽ इहो नहि देखै छियै? हां, वे हम निगरानी करऽ पड़ै है ना, एतबे आबऽ दियौ। काम रहि गेलै। आबऽ दियौ पहिले माय के। अरे सिंग लका ढुइया मारला गैया रे, सिंग लका ढुइया मारला गैया रे, पटना से चलता दवाइया रे, पटना से चलै छै दवाइया रे। बाबूजी। पटना से चलै छै दवाइया रे। बाबूजी, लाथिन ने। पटना से चलै छै दवाइया रे। छूटि जेतन। एह। केना करै छथिन? बाप रे। ठीक से चलथिन ने। कोन दुर्मतिया लागल जे हमर खंडी गाय के रहे खरीदलहुँ आय, आ तेहन ढुइया मारलक हुर पेट का, कहिया से सुइया दबाई हमरा चलते है का। आय कनिया। हाँ, कहथिन ने बाबूजी। अरे थोड़े का अनार खरीद किया नहीं ले लो? आय? चुप थिन, हमरा अनार देह में खरीद लै बुझाया छियै। खून नहीं है का। ए, खून नहीं छै। हिनका से तऽ हम तंग आबि गेलियै। बेर बेर मना करै छियनि जे दूरा पर नहि जाथिन गाय लगे, तऽ गाय लगे जाकऽ सटल रहै छथिन। ओकरा एना कऽ हँसोतलक तऽ ढील हेरलक, बिना ढीले के ढील होइ छै, तऽ तें ने ढुइया मारलक हन। अरे के देखते मथना के, के देखते? के देखते? आँय? बुढ़िया तऽ मरमा मोइले, आब हमरे जे छै से ई नरकम करै लए रहले। की करबै? अरे पुन होत। पुन बड़ होतै। बुजुर्ग के सेवा करबै तऽ पुन होत। हाँ, इएह हगल मुतल उठबैत रहियै हमरा, आ इएह जे छै से सेवा करै छियै, पुन होइ छै। की होतै, की होतै? साइड में जाके उझेल दियौ आरा के खत्ता में। हमरा बुते नहि, हमरा बहि जेतै। एक तऽ उल्टी करैत करैत एते उझल दियौ, एते उझल दियौ। हाँ। उझलथिन ने बाबूजी। बाप रे बाप, बाँस करै है। कते दबाई जे खाइ छियै ने, जे पूरा महक रहलै हन। बाप रे बाप। ठीक। बाबूजी। चल। केना दिन चल। मन खेनाइ पीनाइ सबटा हमरा जे छै से कुल्ला खो हराम लेब, करा कुल्ला खो देलखिन। लेब, हलक में चलि जाइ है, की करबै? की आ करबै? बूढ़े के शरीर है, आँय? बूढ़े के शरीर से तऽ ओना रहथिन तब ने। पेशाब सफेद होइत रहे, लेकिन दबाई बीरो खाइ बे! छियै, पियर पेशाब होइ है। बाबा। जा। कहाँ गेल छलह? ए सरबा रे, ए ऊपर में किया चढ़ल छ तू? आँय, के बात हौ? नीचा उतरे दे, रुक, तकर बादे कुछ तऽ कहबो। कथी लए जे छै से केबाड़ के ऊपर में रही रे बैठल? आँय? पहरा दैत रहै है न, कोनो काम धंधा है, खाय है, खाली कुलेल करै है। देखी। कुलेल करै छियै कुलेल। कथी दै छह हमरा? आँय, कथी दै छह? बुझियौ, आँय? रे कथी दादा के- देबो हम तोरा रे? नहीं कथी भुकाही देबो? रे। देखै छियै, दवाई करा के एलियै हन, गैया जे ढुइया मारलको या देखी। भरि जिंदगी है बुढ़वा के दवाई है दीरो में रुपया खर्चा कर। आँय, अब बेटा के अखन तक शौक मनोरथ ने तू पूरा करै छी। की तोरा शौक मनोरथ पूरा? के न गए, कथी न गए? आँय, तोरा सबके नहि कहै छौ तें नहि कहै छौ तें गए। रे, कथी भेलौ? तू अखन पढ़ाई लिखाई करिते छी आ जहिया नमहर हेबी तहिया बियाह शादी कऽ देबो। आब कथी तोरा चाही? हमरा उ सब नहि। आइ देखी, एगो बात कहियो तोरा। आइ देखी, विदेशिया भैया छलै मोबाइल टिपै, आ ओकरा से कनि मोबाइल जे मांगि लेलियो, हमरा ठोटी पकड़ के ठेल देलक सोझे ओने के। तऽ की तोरा कहै के मतलब? आ मोहनो भैया से मांगलियै तऽ उ की कहै कन? मोहना भैया कहै कन कि चार पर खरने आ कान पर बीड़ी। तऽ कतला जाइ छी ककरो मोबाइल छुए ला? हाँ, एके थापर मारबो। तऽ नहि जाइ छी देना, हम जाइ छी दोसर के छुए लगे। ए, आ उ ए तऽ शर्मा, दोसर के तू कथी सिहनता करै छ रे? कथी के सिहनता करै छ तू? हाँ, दोसर कहि देलकै तऽ तोरा सबके एते कटास लगला, एते कटास लगला। हाँ, उ तऽ पराया आदमी कहि देलक आ हमरा घरे के आदमी हमरा एहन बात कहलक, हमरा तऽ कहलो नहि जाय कर। घर के कहलकौ रे? मन होया बोका से पढ़ के कंतु कुबे। की बोलो, बोल। बुझियौ, हम बोल अहाँ ले। कहाँ कोनो बात कहलियै हन एकरा? आँय? तोरा तऽ तोड़बे कहै छियै। केकरा रे कहै छी? कथी भऽ गेलै? एक चाटा मारबे केलियौ, जाके बच्चा रही एना नहि उहे करै। भौजिया तऽ कहै छियौ, भौजैया दऽ। की कहलकै भौजैया? भौजैया नंगेलियै ने तऽ भौजैया से मोबाइल मांगलियै तऽ भौजैयो हमरा 10 गो बात कहि देलक आ ऊपर से ठेल देलक। आँय, हमरा घर के आदमी उल्लू तू बनेने रहत गाय, कुत्ता बिल्ला जकाँ हमरा ओ काटने रहै कर। बौआ, अखन तू पढ़ै लिखै वाला छी, ग्रेजुएशन तक पढ़ि ले आ तब तोरा बड़का मोबाइल कीन देबो। लेकिन अखन जे कहबी बौआ, तऽ अखन कतऽसँ की करबै? तू एना अरे करै छी। अखन की कतौ से करतै? दे हमरा, लेकिन आइ मोबाइल चाही तऽ चाही, आब नहि बर्दाश्त करबो। ए, अखनी तू मोबाइल की करबा रे? अखनी ठीक से तोरा पहरो पूरा नहीं आबै हौ का? एते एते जोर से नहि बोलते। नहि देबक तू, नहि देबक। बौआ, घर के सबटा सामान तो रे! तोड़ देबै। देखिया। तोड़ देबै। घर के मुँह हमरा पर के दबाइ बोलने छी बीच में आबै ले। अहाँ तऽ हेके के रहू। ये सुनो, ई घर हमर है। जे शादी ब्याह होत, घर बना, तहिया हम की झाड़ब, अखन नहीं। बाप के घर है कौन बाप के? एना नहि ये बेसी बाप के नाम नहि लो। केना केना कऽ पैसा जे छै से हम इंतजाम कऽ कऽ आ तब दादा के इलाज कऽ के एलियै हन। बाबू, एना नहि पागल नाहित कर। हट के रह तू। हिनकर बेटा हट पागल जा। भऽ गेल छै माय। हिनकर आइ हम बेटा सही पागल। में पागल भऽ गेलियै। नहि मोबाइल खरीद के देबी तऽ आइ पागल भऽ जेबै। ए, ठीके कहयो, 12,300 रुपया हमरा में लगलै हन इलाज में। आब तू और लगला तऽ लगला, हमरा ओहि आर लए नहि कोनो चिंता फिकर है। हाँ। हमरा चिंता फिकर है अखन मोबाइल के। जब तक मोबाइल हमरा हाथ में एतै नहि, तब तक हम छोड़बै मोबाइल नहि। तू करबी की से कह? आँय? मोबाइल की करबै? विद्यार्थी छी, ऑनलाइन पढ़ाई करबी रे? आइ काल्हि में तऽ मोबाइले वाला के वैल्यू है दादा, मोबाइले वाला के। तू सब नहि बुझै छह। 1.5 फुट के है ना। जकरे पास मोबाइल है, ओकरे वैल्यू है। एने सुनू। कथी है? केनी मांगलकै मोबाइल, धिया पुता छलै तऽ दऽ देती रहे के निकाल। देखियौ केना पगले आबै छै। ओकरा हम किया दिया अपन मोबाइल? हमरा अपन से कीन के देने है आ कते नाटक केली तब जाके हमरा कीन के देलक। कहना मोबाइल दै से छी। तऽ बुझलियै बड़का किया नहि बात। दऽ देलियै? धिया पुता है का, देखै छियै कते जिद करे लगै है। आब कहै छै ना मोबाइल दादा, आनै लए। जेकर मोबाइल से लोग घूमर है अभी। आय आखिर अखन मोबाइल अहाँके लेता भाय चले है तऽ भाय अहाँ हेतै तऽ उमर है हमर नहीं उमर बाप रे बा ये हमरा उमर कहब तऽ अहाँ तऽ की ने करब बात की करे ने है करब तो अहाँ एगो से मोबाइल दऽ देलकै तऽ बड़का छमरा पर हम गैर ताके पर के नहीं आयल। देखियौ देते ने तऽ के बात करब नहि करे। तऽ अहूँके सखा करे के तऽ करू ना हम कह जाए तोरे कहब हम देखियौ देखियौ नहीं तऽ बुढ़वा तोरे मारि देबा हम देखियौ हमरा मोबाइल हमर खरीदा दे चल देख छौड़ा हमरा देह में पीड़ा है का हमरा ओते नहीं झिक झोर आँय ए जा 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 हे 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 मोबाइल देखियौ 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 जा ऐसा कोई फेर फेर उझला जेतै पानी आँय सब पानी नीचे में उझला अरे जेतै नहीं है पाई तो पाई के बात नहीं कर चला किस्त पर हमें खरीदा दिया मोबाइल सब दुकान में। पानी वाला ने पुल किया छोड़ा देली आ चला। पानी नीचे सब गिरतै टप टप जब तक हमरा मोबाइल खरीदे नहीं तब तक हम तोरा आने क्या करबो लऽ लिहा अगर मोबाइल हमरा चले तो फिर से हम लगवा देबो ए छोड़ भाई की करिए तू रे बाप रे जब वो मार से अबै तो हम लगा देबै अपने से हटा हटा चल जल्दी देखियौ जल्दी चल मोबाइल हमरा देखै खरीदा। छी केना ये उधर मोबाइल कहाँ देखै लय छी। छै हमरा देखियौ देखियौ मोबाइल दुकान पर चला मोबाइल हम आइ खरीदेबो तऽ खरीदेबो। जबरदस्ती के जब चल कोनो गए है। मोटकी को कुछ नहीं पाछे कहीं ने कतौ ने जी ना हरल एक तऽ तोरा दादा से हम तंग छियै अब ई तेहन जे कुलक्षणा जन्मलै हमरा अब एकरो से तंग छै मौगत हमरा होइ जो चल बिना चल चल पैसे के तोरा हे, हे, मोबाइल हे। दे देतौ देख धुआ। हाँ चल ले दादा के दुकान छौ चल। ये यो हाँ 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 welcome सर हमारे खचौरी सैमसंग मोबाइल में आपका स्वागत है सर एक मोबाइल मिल जाएगा हाँ बिल्कुल मिल जाएगा तो हमको ऐसा मोबाइल दीजिए कि बढ़िया रेंज उसमें रहे रेडमी हो जाएगा रियलमी हो जाएगा सैमसंग हो जाएगा कौन सा चाहिए सैमसंग में बढ़िया होगा सर कौन सा सैमसंग गैलेक्सी लीजिएगा तो 21 का आएगा सर आपका करीब 1,10,000 का आएगा सर गे दाय गे दाय 1,10,000 बाबूजी आपको डिस्काउंट किया अगर जा 1,10,000 भेलै तब तऽ हमरा जे छै से छज्जी वाला घर बनि जायत आ हमर पेटी बक्सा सब धरती पर रहैया भुइयाँ में रखल रहैया पेटियो बक्सा राखि देम आ बढ़िया से ढलाई भऽ जायत आ छत पर रहम रे वएह पैसा के जे है अगर 3 टा जे गाभिन भैंसी लऽ लेबै ने आ दूध देतै 15 15 लीटर तऽ 15 तिया 45 लीटर दूध होतै आँय बुझियौ कते से समय तऽ भेलै ठीके कहै छथिन बाबूजी भैंसी के लेल सोचै छथिन हम सोचै छियै जे घर नहि यऽ 75 घर भऽ जायत कोठा वाला घर हट घर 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 के ले है कौन सर हमको दे दीजिए दिखाइए पसंद पहले कीजिए हाँ, देखिए कलर ठीक है बाप रे बाप यही मोबाइल के खोज था सर यही मोबाइल के खोज था डिस्काउंट है तो कैश पेमेंट करना कमाए है ना पड़ो तब ने हाँ? क्या बोले सर अपना कैश कमाए पेमेंट पड़ो करना है तब ना ने माता जी जरा सुनिए जरा हम लोग को भी और कस्टमर है काम है रुकिए ना आपको कैश में कैश में लेना यौ है ना सरकार एते महंगा मोबाइल हम केना खरीदबै आँय एक काम पाइ है कीजिए ओते भाई साहब अपना में चुप विचार कर लीजिए भाई ठीक है साहब। ना? सर पाइ नहि छै ठीके कहि रहल यऽ आँय? ये बेसी लबर लबर बात बता खाई हम गाड़ी में धक्का खा वो 8000 वाला वाला दिखाइए तो सोचा हम ठोकर खा देबू चल 8000 वाला दिखा ले दीजिए। ले मोबाइल झूठी बात ए, ए, अपना कमाए पड़ो तब ने दादा के कमाई पर ये एक लेना है, 8000 1,10,000 नहीं सर। हम कतऽ से लेबै ये सब हटाइए ये सब हटाइए अच्छा ये वाला हो जाएगा आपको फ्री फायर पबजी अगर खेलिएगा तो एक गोली चलेगा तो उससे पहले आप मर जाइएगा ये तो वाला। वही ना हटाइए ये सब नहीं पसंद है हम काहे ना इसमें वो फोटो भी हमको क्लियर पस, नहीं आएगा हमको नहीं, नहीं, पसंद हे- आ गया ये बोला हमरा पोता गोली लागि दे से मोबाइल नहीं दियो ई केकरो मार देते गोली एक वाला मिनट, बात सर इसमें सर एक बार हमारा फोटो बात- दिखा दे आप लोगों को रुकिए देखिए इधर आइए हमारा दादा के दिखा दीजिए अरे, हम अरे, जानते हैं इस साल के बारे में। एक मिनट, एक इधरिया ने के इधरिया ने मिनट। ए, तो सर कहे हमको ये यार बाबूजी देख एना सकते हैं। केला करै छथिन अभी पैसा कैश में नहीं लेंगे समझे देखिए फोटो लोने देखिए पे लेंगे, अपना लोन अपना पे। फोटो देखिए कितना क्लीन है देख लीजिए सर एकदम बिल्कुल free फटेगा मिलेगा नहीं। सर कोई चीज की दिक्कत नहीं होगा सर देखो सर आप देखो हाँ तो सर बात करिए ना इधर उधर छोड़िए ना पूरा ठीक है चलिए सर नाम बताइए अपना हमारा नाम जी हमारा नाम पर नहीं देखिए हमको शादी विवाह नहीं हुआ है अच्छा। इसीलिए हमारा नाम पर नहीं दीजिए किसका नाम पर देना है सर हमारा दादा नाम पर दीजिए दादा कल का डेट में मर जाएगा तो अरे दादा अभी काहे ला मरेगा काहे ला मरेगा हमारे दादा का कुछ भी अगर होगा मोबाइल का पैसा नहीं चुकेगा ठीक है, ठीक है, तो ठीक हमारे दादा के कहिए ठीक है माता का नाम बोलिए दादा के नाम लिखिए ना जी अच्छा बोलिए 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 हाँ ढोरबा ढोरबा जी श्री ढोरबा जी श्री ढोरवा जी हाँ ठीक है आदर से नाम ले शाखा में हमार नाम लिख लिया बोलिए चुनालाल जी जी सर पेमेंट कितना करना है अभी पेमेंट ये पूछ लेते हैं क्या रुपया दे भैया खेल आब ला रे टुनकी बा रे एक बेर तऽ कहलियौ दादा के इलाज करा के लिए हन हमरा पास में नहीं छै पैसा तब आब तू किया कैले हमरा फटाफट सब फॉर्म भरा गेल है तो जल्दी दी जल्दी दी पास रे कैश में है कि लोन में है मोबाइल अरे लोने पर लै छियै बाबा लोने पर लै छियै। तऽ समझा कऽ कभी तब ने बुझतै। बुझि गेल ह। आ हम बात करै छी, हम मूर्ख चपाट छियै। की बात है ला। हमरा संगे कते कते रुपया से कते रुपैया या राशन ला पाइ रखने छियै 2000 रुपैया छै आ दादा के दवाई लेबो। 2000 लिखी, 2000। मर रे। 2000 अभी अभी हम खिला दीदी, लेबै। 1000 रुपया दे दी, हमरा दवाइयो खरीदे के है। रे दवाई खरीदे के छै हाँ, हाँ। आ राशन नहीं छै घर में। 2000 लिख दिए। बस 2000 है। हाँ सर, अभी कैश में 2000 है सर। महीना में आपको फिर बिल पेमेंट करना पड़ेगा 3500। तो बता दीजिए ना कैसे की। महीने महीने लोन भरना पड़ेगा। अगर कोई कारण से नहीं भर पाते हैं तो जिसका नाम से है उसको घर से ठूटी ठूटी पकड़ के बाहर निकाला जाएगा सर। अरे और वाह। 30 रुपया का ताला खरीद के उस घर घर में ताला मार दिया जाएगा सर। सुन लीजिए। देखियौ देखियौ, कहे पाइ नहि देतै समय पर तऽ ठोठी पकड़ के घर से बाहर कऽ देतै। ई कोन करम आब इएह करम करेला जैसे से दादा के ओ बुढ़ारी में समय रखली पर है। दऽ दिहक ना, दऽ दिहक। कतऽ से दऽ देतै? सब कहाँ से रे नहीं रहतै तब? अरे कोना नहीं रहते हैं, तोरा तो मिलते हो वृद्धा पेंशन उ वाला मिला के, आ मैं के बाबू भेजबे करते बाहर से तो अपने बाप रे बाप। दे मिला जुला के दे दी सर, हो जाएगा, हो जाएगा। ये चार्जर ये 2000 रुपया तले समझे, 2000 रुपया रख लीजिए। चलिए, ठीक है। कर दीजिए बिल मार दीजिए। चार्जर दे दिए ना सर? जी। चल ठीक बाबूजी। बिलो काट के दीजिएगा। नहीं नहीं नहीं, उस समय अगले महीने जब आइएगा पेमेंट कीजिएगा ना 3500, उस समय आपको बिल मिल जाएगा। ठीक है सर, thank you sir. बिलो नहीं दलकै। राम राम सर। जा खेलक था खेलक ई मोबाइल खरीदाइए लेलक। दुनिया से जीत जेबै लेकिन अपन बाल बच्चा से जे छै नहि जीतबै, कखनो हारे जेबै। तेहन हट भऽ गेलै हमर सहिए बेटा। कहै छियै। हैं? 1 लाख सहिए के कहै मोबाइल। छियै। आ एकरा सामने में हमरा झुक के पड़ल हन, एकरा सामने में। ए विदेशिया भैया। हाँ, कहाँ जा रहे हो? कहाँ गेल छलिए? देखे नहीं चाहे मोबाइल खरीद के लिए। अच्छा मोबाइल खरीद के आया? हाँ, की देखा मोबाइल ठीक है? देखा तो। कितना में दिया? 1,10,000 बस। अरे साला 1,10,000। 1,10,000? हाँ तो बस एतबा में देलकै। हम लोग 10,000 का मोबाइल चलाते हैं। 1,10,000 का 1,10,000। ओहिमे से एको पाइ कम नहीं कलकै बउआ। नीक है कहाँ? हाँ। अरे बहुत नीक है। देखे थोड़ा, देखे देखे। ना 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 ना। है उस समय याद करो, उस समय याद करो। बउआ, थोड़ा सा बउआ। देखे चला के। बउआ की करी। कहब बउआ? बस, बस, तेहन बस। हमर बेटा हट भऽ गेलै अते तक जिद्दी। दोस्ती रहता अते तक। जहिया चला खरीद चल। कऽ लऽ कऽ जाइ छी। ओहि समय में कना अपनो बेर में हमरा कहलक नहीं देबो नहीं देबो, चल। आ हम तोरा दऽ दिया नबका मोबाइल। देखी तऽ उ सब 10,000 के मोबाइल चलबै छै कि नहि? आँय, आ तोरे सनक जे छै से एहन बेटा छै। ए ओकरा सबके तऽ कहै नहि है कान, भीख मांगे पर एक दिन। हाँ, तू तऽ ताहुन बड़का भऽ जेतै। महान छै। देखिए का आब ओतेक हमर। छो तोरा ओकाइत। तोरा की बुझाइ हौ? जकरा दिया कन्या। पड़तै से जानतै। हैं? या देखियौ। देलखिन मोबाइल। कीन लेलकै की? आ ओतऽ दोकान में रंग बिरंग के मोबाइल रहे। केतनो जे छोरा के कहलियै जे ले रे, से नहीं के नहीं लेलकै हन। या 1,10,000 में ई मोबाइल खरीद पकड़। लेलकै। दाय के दाय, 1,10,000? हाँ ये कनिया। बाप रे, कनि बोला त देखै छी हम फोटो खींच के लाउ ना, लाउ ना। अहाँ कहै छलियै हमर मोबाइल लए, लू अहाँ हमर मोबाइल। ए! फोटो खींचै छी, लाउ ना। चल चल हट, हवा आने दे, हवा आने दे। एगो फोटो खींच लै छी दुनू कनिया। ज्ञान कथी के साथी में आय, कथी के साथी में? हैं? अपनो में तो मांगने छलू, कालू कनी भौजी दिया ना, कनी देख के दऽ दै छी। हैं? देलियै अपना और में। भले हमने दिली देखा के, लेकिन चोरा कहाँ लैत होबे हमर मोबाइल। है then, एकटा हमरा फोटो खींच ओते लै छी। लालच नहीं कन्या, रहै हे, दोसर के ज्यादा मोबाइल लव पर। नहि करू, छोड़ू सब। हमरा अपने आबि गेलै। कन्या, ई तऽ लेलक है तऽ खुशी या टुनकी बा, लेकिन हमरा चिंता यौ की कहलखिन दोकान नहि। वाला, पैसा तऽ नहि रहे हमरा। एलियै हन बाबूजी के इलाज कऽ कऽ तऽ 2000 रुपैआ रहे ओ दवाइ लए, हाँ। तऽ ओ हम दऽ देलियै। आ की कहलकै हन? की? महीने महीने 3500 रुपया नहीं दादा। जमा कीजिएगा, ए दादा। अगर एक महीना अगर फेल होगा हाँ। तब हम जाएंगे 30 रुपया के ताला लेके, आ घर में बस जो आदमी रहेगा जिसके नाम से ई मोबाइल हुआ है, उसको कान पकड़ करके प्यार निकाल करी तऽ देंगे। माय हमरा किया निकालै छथिन? अहाँके नहि कहै छी, माने बाबूजी के निकालि इहो देतै। उएह घरे बनल रहे, घर में रहतै। हाँ, हैं? साला एगो फोटो मारि हमरो जरा देतै। अरे हटो, एगो हमको फोटो जाना हमरो जरा पीछे। खींचो ना, हमरो जरा फोटो। अरे जा रहे हैं घर में। कन्या, बाबा। हैं? अब जाइ छी, आब तू निफिकिर रह, निफिकिर रह एकदम। आब ए, कतऽ जेबही? ला। सब आए, मोबाइल एते महंगा लेलियै से फायदा की होतै हमरा सबके? अरे फायदा की हेतै, आब अखन हम घर जाइ छियै आ एके बेर अखन घुसबा तऽ एके बेर रातिए में खाइत कला में हम निकलबा घर से। ये घर में कथी करबै आइ? उएह ठाइ ठाइ चलेबै फ्री फायर। जा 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 जा, आय धर रे। हैं? देखथिन रे। अहाँ जा देखियो ये। दस किन के मोबाइल 1,10,000 के आब वएह ठाइ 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 करैत रहतै भरि भरि दिन भरि भरि राति। एक मिनट, एक मिनट। ओ भैया, क्या बात? ये ढोराईपुर कौन यही है? ढोराईपुर? हाँ, ढोराईपुर गांव जाना है हमको। अब तो ढोराईपुर है। अच्छा अच्छा, बोले वो ढोरबा कुमार को चिनते हैं? हाँ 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 जी, उन्हीं के जाना है। उनका घर किधर है? घर तो आके क्या बात है, कुछ हो गया क्या? क्या है सर? अरे सर क्या बताया, हमारे मोबाइल दुकान में आया था, ठीक है, करीब 4 महीना 3 महीना हो गया। हाँ। तो आया था तो 1 लाख सैमसंग गैलेक्सी 22 जो मोबाइल लिया था, ठीक है। अच्छा, वो अच्छा। जो एक है ना 1.5 फुट का आदमी होगा वो, वो बन जी, था? जी जी, उनका नाम चुनालाल हो गया सर। चुनालाल, हाँ हाँ, एक ना, ना। जी सर, जी अरे, सर। मत पूछिए। तो बहुत ही तेज जब है। जाता है मेरा आदमी तब तो वापस जब कहते हैं, घरे में नहीं है, घरे में नहीं है, कभी इधर भाग जाता है कभी उधर भाग जाता है, समझ में नहीं आ रहा है। उस दिन ना मोबाइल लेकर के दिखाया था हाँ। पहले तो भाई। अच्छा सर, अभी जाइए, अभी घरे पर होगा सर, आगे से सर जो है ना टर्निंग हो जाएगा सर। अच्छा अब वहाँ पर झांझ वाला जो घर होगा सर, जी। बस उसी का घर है, अभी होगा सर घर पे जाइए अभी। अभी बैठा हुआ हम देखे हैं। हाँ। फिलहाल वो आदमी कैसे है सर? ए, मत अरे एक नंबर का खराब है। बहुत चलिएगा थोड़ा उसी घर में दिखा डांटे हो दीजिएगा। रहा था। तो चलिए आप अच्छा, बढ़िए चलिए ना, हम सब बढ़िया, जा हम रहे लोग आ रहे हैं पीछे से, आगे से जा करके हाँ। ऐसे घूमिएगा लेफ्ट, दो घर के बाद झांझ का हैं। घर झांझ होगा। वाला घर होगा, बस वही बस वही वाला है, हरा रंग का गेट होगा। हमको सर पहले ही डाउट हो रहा था, जैसे धन्यवाद, ना, जैसे वो 500 का 1000 का मोबाइल का दाम। ठीक है सर, धन्यवाद। अभी डाउट हो रहा है। चलिए हम लोग चलिए। 1 लाख मोबाइल लेके किस्त में जमा किए। अरे आज हम लोग उसको- का कैसे दिखा रहा है हाँ ना? कि नहीं छूने देंगे मोबाइल। चलिए बथाना पर दे के घास खुआबेला आय आ से फेरो हफियाल हट। दादा। अरे बाप रे, रे ऊपर में किया चढ़ल छी रे? आय दादा कहलिया ओ मोबाइल जे लेने नहीं चला। कौन मोबाइल? उहे जे हम लेलिए। आ, हाँ हाँ की 1,10,000 के। हाँ। मोबाइल वाला के 3 महीना से किस्त नहीं भरेले हन, से फोन पर फोन, फोन पर फोन करे कन, आ ओकरा फोन करे के खातिर हम मोबाइल के स्विच ऑफ राखि देलिए। अब हमरा तो ई डर होइ है कन हाँ। क्यों मोबाइल वाला ई नहीं होय से स्विच ऑफ रहे मोबाइल, तकर बाद दौड़ के चलि आबे घर पर। ताहि दुआरे हम एतऽ से हम देख रहल छियै, अगर जे एतऽ बाय चांस हाँ हाँ तऽ तखन के कहबै दादा आबि गेलै कि सोझे चौकी तर में घुसि जइयै। हाँ करा दे तू बुढ़ारी में गिन जान करा दे। उल्लन वाला जे बेर बेर अबै है आ धमका के चलि जाइ है, आ तकरा डर से हम भागल घुरै छी गाछी बिरछी, आँय बाधे बन हम नुकायल घुरै छी का। सब तोरा चलते, सब तोरा चलते। जाना, अंदर जे नहि जाना। कराबे तू। देखै छियै तऽ ई एकदम अथी केने है। रे तोरी में ई तऽ लोन वाला आबि रहल है कन। बाप रे बाप, सब अंगने में है कन, सब अंगने में है। नहीं नुकेबै तऽ धरा देबै, धरा देबै अगर नहीं नुकेबै तऽ। लोन वाला आइले घर दो, घर दो। घर दो, घर दो, घर दो ना। ये भौजी। ये कथी है तो नुका रहली हम? आओ। कतऽ? घर में जाओ, घर में नुका लू। आ घर बंद कर लिया, घर बंद करू। ये हटू तो हटू। कितनो कुछ हेतै तऽ घर नहीं खोला। ठीक है, बंद कर दिया। बाबा, बाबा, हो लोन वाला ये नहीं, हो लोन रे वाला। हनुमान रे, रे हमरा दुख के देह होते नहीं ना झमा। चौकीदार मुख से, चौकीदार, चौकीदार मुख से। कथी ला रे, की भेलै? लोन वाला ये लोन वाला। लोन वाला ये। हाँ, मोबाइल वाला। अरे बा। जल्दी से, जल्दी। सर बा। जल्दी से। ये कौन कौन करम कोना पड़ै है? कबदी मारने रही है कबदी। कितनो कुछ हेतौ तऽ तू ई करिहे ने बाहर, बुझ गेलौ? ठीक है। ओते रहियो। आब हम कतऽ नुकाउ, हम कतऽ नुकाउ? बाप रे बाप, हम तऽ पैसा छी, हम तऽ पैसा छी। साला के बुझते, बुझाइ कऽ नहि। कोई नजर नहीं आ रहा है। अरे सर जी क्या बताया, जितना बार आया जितना बार नुकाया रहता है। अच्छा, चलो ना, आज आए हैं ना, सब दिखाएंगे हम लोग को। जो इसका ऑर्डर होता है। अरे कोई है क्या? खुला ही है दरवाजा। कहाँ गए? इधर भी गेट बना हुआ है, मजाक करके रखा है कहीं लोग। हाँ? कोई है क्या घर में? देखो ये। सब खुला हुआ है। उसको ढूंढिए, उसको ढूंढिए। यहाँ पर प्रेशर में प्रेशर दे रहा है ऊपर से कंपनी, हमारा मालिक ऊपर से प्रेशर में प्रेशर दे रहा है। बताइए, 3 देख महीना रहे हो हैं, गया। पूरा खाली है, घर में भी कोई नहीं है। सर मैं यहीं पर आया हूँ सर, अभी देख रहा हूँ सब ठीक है। घर में भी नहीं है सर जी, क्या करे? क्या कर, हम उसी टाइम में समझ गए थे। जब भी 500 हजार का वो लेने आया था हमको डांट हो गई था। पर सोचे चलो यार लोन पर ले रहा है कौन कोई। अच्छा चलो बाहर देखो, मेरा तो दिमाग खराब हो रहा है। करे तो करे क्या, हमको तो समझ में नहीं आ रहा है। नहीं आज जो भी हो आज घर से जाना नहीं है, आज सबको यहीं पर पहरा देना है, नहीं तो आज जीना हराम कर देगा मेरा ऊपर से सर। समझ में नहीं आ रहा। आने दीजिए, कब तक आएगा वो। बाप रे बाप, बाप जन्म नहीं खेली पान आ दाँत चियार कऽ गेल परान। ऐं एहन एहन कर्जा कहियो लेने रही? आइ कर्जा के चलते हमरा चौकी तर में घुसिया कऽ रहे पड़ै है। एहनो लोन होइ है? आइ रे बाप। जियो हो बिहार के दादा, अब चौकिए तर में हग या पाद, ना तो जिंदगी तो लंबा है कर। एते एते बात तो होते रहे, छोटा मोटा बात, ओहि ला चिंता नहीं कर, रह चौकिए तर में रह। सब जगह खोज लिए, ठीक, एक जगह नहीं खोजे। कौन सा जगह? जरा ध्यान कीजिए, या तो कोठी के दोग में होगा या तो वो चौकी के तर में होगा। सही पकड़े आप। आप अंदर जाइए, हम बाहर देखते हैं। ठीक है। ठीक है, जाके देखिए, पूरा पूरा ढूंढिए, कच्चा कच्चा पूरा मन छम। अरो तुरी भला के, इधर आइए, इधर आइए धोरबा कुमार सर, इधर निकलिए। आपको बोले थे ना हम, हाँ? जो ठोटी पकड़ के निकालेंगे। इधर आइए, लोन लेने में, अरे इधर आइए ना। ये हमरा इधर दवाई आइए। चलै है। दवाई चले है, ये हैं? बीमार छियै जब सरकार। जब नहीं लेना था आपको, नहीं औकात था तो काहे 1 लाख के फोन लेते? निकलिए, बोला रहे इधर तो जोक की तरफ पीछे सरकार चले हमरा हैं। दवाई चलै है, बीमार दवाई आदमी छी। दवाई तो इस हाथों से होता है दवाई। दवाई इस हाथों से होता है, मैंने कहा था ना। हाँ? पानी जो चढ़ाइए लेने देह से पर। मैं क्या बोले थे, ये किस्ती अगर नहीं पूरा कीजिएगा तो ठोंटी पकड़ के घर के बाहर कर दिया जाएगा। से तऽ कहने रहियै, हाँ। लेकिन हमर पोता लेलकै सरबा, हम कहाँ लेलियै? पोता कहियो पोता कहियो ढोरबा- महाभारतो नहीं देखे देलक ओहि कंप्यूटर मोबाइल पर ढोरबा कुमार लिखाने में अच्छा लगता है, 1 लाख का 10 का मोबाइल लेने में अच्छा लगता है, हैं? और लोन देने में अच्छा नहीं लगता है। हम किया निकलो, हम किया निकलो, हम निकलती है कि नहीं रे? हाँ? निकले छी, निकले छी, निकले छी, सर, निकले छी। कैसे लोन तुम लोग से उसला जाएगा हम ये कनिया, ये सब मालूम है। चलो ये कनिया, अब हम फिर क्या करें? इस शहर में घुस निकलो। हाँ निकालो, एक एक करके निकालो। और वो 1.5 फुटिया नजर नहीं आ रहा है, वो कहाँ गया है? इसी तरह रहो। होगा कहीं। बुझियौ हमरा के मुर्गा बनेने छी, आब कोनो हम अंडा देबै? अंडा आँय? देबै? हाँ। मोबाइल ले समय अंडा नहीं याद भेल और अभी अंडा के याद आवे है, हैं? वो 1 फुट के आदमी वो कहाँ है? ये कनिया, उ टुनकी बा गेलै कतऽ ये? उ टुनकी बा कतऽ गेलै? हाँ। उ टुनकी बा हाँ। देखा दे कतऽ है। कतऽ छै? तऽ हम सब मार खाइ छी। टुनकी बा देखथिन, आय। देखथिन ना तऽ अरे खूब दिन तुरी मार के भला पैर खा के। लेता। हाँ? मतलब नहीं सर, नहीं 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 सर, नहीं सर, देखो, नहीं सर, हे वो जोर से नहीं करिया, हमरा अंडा गिरे वाला है। कनिया, मुँह के ताकै छी, छिट्टा लाउ ने, अंडा गिर जेतै बाबूजी के नीचा। सही कहै छी। लुथुआ लागै छनि बाबूजी। ओ बाबा, ओ बाबा। बाबूजी, छिट्टा लगा दिया। है औनी जे अंडा के बारे में थोड़ा कहली हन। आय तऽ कथी? हम कहली अब हगा जात हमरा। अरे बाप रे बाप, ये सब तो मतलब कान रखता है, कान भागना मुत घर घर बाहर निकल, बाहर निकल। अगला महीना दे देंगे सर। अगला महीना। सर, अगला महीना, अगला महीना तुमको निकालते निकालते हैं तुमको। गेट में ताला मारो। नहि, गेट में ताला मारू, हाथ जोड़ै एक एक बात। कर्जा भी हम कऽ कऽ दऽ देब हम। सरकार कर्जा भी हम कऽ कऽ धीरे धीरे सधा देब। मोबाइल लिया तो नहीं समझा जे कहाँ से किस्ती देंगे। हाँ बाप मरा अनहरिया में, आप बेटा के नाम पावर हाउस। नहीं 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 समझे नहीं रहियै, लेकिन ई सरबा नहीं बात बुझ। आप समझिएगा। ए, ताला मारो, निकलो यहाँ से। सर, सब बताओ, चले जाओ। सर, हमको मत सजाओ सर, वहाँ पर गया। सर, ए, चलो निकलो। हमरा घर में रह दो ना। निकलो सर, सर, हमरा घर में रह दो कोई बात नहीं सुनो। सरकार है। जाओगे अभी, दिमाग खराब है, चलो। अच्छा भी दऽ दियौ, ये हमर चार दिन सारे का बने ये घर में। काहे आप कल का डेट में आज फोटो लगवाने चाहते हैं? चल जाइए उधर, मेरा दिमाग खराब है अभी। सर, केना हम अहाँके पैसा सधा देम? या सर, चाबी दे दियौ। दादी सरकार मार देंगे अभी अभी, निकलो, दिमाग खराब मत करो अभी। ऐसा घर स्टार्ट करो। सर, चाबी दे। वहाँ ऊपर से मेरा दिमाग खराब कर रहा है। घर स्टार्ट करो। सर, तुम्हारा पैसा पैसा आज कुछ नहीं किए। सर, पैसा दे देंगे सर, सर, पैसा दे देंगे। हे भगवान रे टुनकीवा, आ मोबाइल ले, मोबाइल। चले बना, चले बना, 1 लाख 10 लाख मोबाइल चले बना। कहने छलै सरबा के कि नहीं ले, हमरा सबके कहाँ से पाइ कौड़ी यार। देखलियै सब्सक्राइबर बाबू, आँय लोन पर फोन लेलियै आ से जे सही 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 समय पर हम पैसा नहि चुकता कऽ पेलियै। आ ओ लोन वाला एलै आ घरमे देखियौ ताला मारि देलकै आ घरसँ हमरा सबके बेघर कऽ देलक। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि कहियो भूलि कऽ एहन काज नहि करब रे, जे क्षमता रहे उएह हिसाबसँ काज करी। कमे पाइवला मोबाइल लू, आँय, ई नहि कि जे लाख लिख वाला लऽ लियौ। ई हमर पोता जिद कऽ देलकै, ओते महगा मोबाइल खरीदा देलियै, आ आइ देखियौ हमरा संगे केहन दशा भेलै। ताहि दुआरे कहै छी कि अहाँ सब एहन काज नहि करब, नहि तऽ अहूँके एहन दशा भऽ जायत।